प्रशासन पर एतेक बड़का आरोप लगा रहल छी, कोनो प्रूफ है अहाँके? हमरा लग सब प्रूफ है, हमरा लग टोटल प्रूफ है। अहाँके प्रूफ चाही, हम प्रूफ देब। जब एतेक अहाँके प्रशासन कोनो तरह के अहाँके मामला में संज्ञान नहि लऽ रहल है, तऽ एतेक बेखौफ अहाँ बाजि रहल छी, तऽ की डर नहि है जे हॉस्पिटल में हमरा कथी के डर? हमरा तऽ 2 बेर मारे के फेकलक है, ओ हमरा छोड़लक है थोड़ी। दुनू बेर हमरा बेहोशी हालत में छै, ओ सब तऽ छोड़लक है जे मरि गेलै, हम बचि जाइ छियै। हमर कहना में जब हमरा छोड़े मारे रहल छी तऽ बढ़िआँ से मारि दिअ। 24 तारीख के जहन हम अपन माँ के स्कूल छोड़ि कऽ अपन ड्यूटी के लिए जा रहल छलियै तऽ भैया जी पोखरि पर पहिले से घात लगा कऽ प्रवीण झा, शंकर झा, शंभू झा, शैलेंद्र झा, शंभू झा के दुनू पुत्र रूपेश झा, रूपक झा, ई सब पहिले से घात लगा कऽ बैसल छलथि। हमरा जहाँ देखलथि कि पहिले गाड़ी के चाबी निकालि लेलथि, ताहिके बाद हाथ के बल्ला खोलि कऽ प्रवीण झा हमरा मारऽ लागल। ताहिके बाद शंकर झा लोहा के रॉड से हमरा फेर सर पर टाका लगले छलै, ओहि पर मारि देलथि, हम बेहोश भऽ गेलियै। तकर बाद देखैत हेबै वीडियो फुटेज में कि प्रवीण झा हमरा जमीन में सटा कऽ डाँड़ के पकड़ि कऽ और हुनकर पिताजी लोहा के रॉड से हमरा मारि रहल छथि। हम पूरा बेहोश भऽ गेलहुँ। तकर बाद ई हमरा जेबीसँ 4800 रुपया, वीवो वीवो के फोन छलै से फोन, पैनासोनिक के ईयरबड लऽ कऽ हमरे गाड़ी पर बैसा कऽ टोल पर आनि कऽ पोखरि में हमरा ढकलऽ के प्लान रहै। 1 मिनट के लेल रोकब, अहाँ सब मोबाइल टेर कऽ कई विजुअल जे चलि रहल है डिस्प्ले पर जरूर देखू जे केहन बेरहमी से हिनका साथ मारिपीट कयल गेलै। मधुबनी में कानून व्यवस्था पूरा पूरी चौपट नजर आबी है। बता दी जे नया सरकार बनला बाद नया कानून बनेल के और प्रशासनिक विभाग के जे गृह मंत्री बीजेपी के पास एलै तऽ प्रशासनिक विभाग के दावा केलकै जे हम प्रशासनिक विभाग के बेहतर से बेहतरीन करै छी, मगर मधुबनी जिला के बात करी तऽ क्राइम रेट दिन पर दिन और बढ़ि रहल छै। पहले के आदमी सब और युवा सब ई गिनाबै छथिन जे पहले जंगल राज रहे, जंगल राज में एना दिन पर दिन मर्डर होय, हत्या होय, लूटपाट होय, डकैती होय, मगर आई के डेट में मधुबनी में देखियो तो दिन पर दिन चोरी, डकैती, लूटपाट, मर्डर, हत्या, जमीनी विवाद दिन पर दिन और बढ़त जा रहल छै। बता दीजिए एकटा मामला हमरा सबके मधुबनी नगर थाना क्षेत्र से आयल है, जे घटना सुनकर अहाँ सबके दिल झंझोड़ जायत। हमरा बगल में बैसल छथि, देख सकै छी हिनका एहन स्थिति कऽ देलकै जे अपन पैर पर नहि खड़ा भऽ सकै छथिन। लगभग 6 महीना हिनका बेड पर रहऽ पड़तन अपन दुनू पैर पर चलऽ के लेल। विशेष की छै घटना, हिनके से बातचीत करब और जानकारी लेब। और बता दीजिए जमीन ओते के ओते राखल रहि जाइ छै, मगर एकटा परिवार दोसर परिवार के पूरा जान मारि दै छै, एकटा परिवार दोसर परिवार के खत्म कऽ दै छै। की घटना छै, हिनके से विशेष बातचीत करब और जानकारी लेब। की नाम भऽ गेल भैया, अपन परिचय दऽ दियौ। माधव कुमार झा। कतऽ घर भऽ गेल, अपन पूरा परिचय दऽ दियौ। भच्छी उत्तरवारी टोल, वार्ड नंबर 30। की घटना भेलै जे अहाँके एहन स्थिति कऽ देल गेल? ई जमीनी विवाद छै। हमर जमीन किछु किछु जमीन पर घर बना लेने छथि और बाकी के जमीन पर जे हमर पुराना घर है ओ कहि रहल छथि कि एकरा 5 लाख में बेच दियौ आ नहीं तो बुलडोजर से घर तोड़ देब, गांव से भगा देब, यहाँ के गांव नहीं है। के अहाँके प्रेशर दऽ रहल छै तऽ के बेचऽ के लेल एते कहि रहल छै? सुनील झा। ई जे घटना भेलै अहाँके साथ एते मारिपीट भेल, कहिया के घटना छै और की करैत रहियै जे अहाँके साथ एहन व्यवहार कयल गेल? ई घटना छै 8 9 तारीख के हमर भाय के फोन कऽ कऽ सुनील झा अपना घर में बजेलखिन। चाय के बहाने चाय में कोनो नशीला पदार्थ दऽ कऽ ओकरा गोटी खुआ कऽ हमर घर के सामान तोड़फोड़ करबेलखिन। तऽ हम पहिले अपन भाय के पहिले डॉक्टर लग नशा मुक्ति केंद्र में भेजलियै। तकर बाद 11 तारीख के राति में हम हिनका से पूछे ला गेलियै कि एना आखिर हमर भाय के कोन नशीला पदार्थ खुएलियै जे एना एना भेलै। एतबे में शैलेंद्र झा और शंकर झा बहुत बड़ा बांस लऽ कऽ हमरा पर बांस चलेलथि। वएह बचाव में जहन हमरा हाथापाई होबऽ लागल तऽ घर से सुनील झा कुल्हाड़ी लऽ कऽ एहि पर मारलथि, जाहिमे हमरा 26 गो टाका पड़ल छलै। सर में 26 टा पीसा टाका पड़ल। काल्हि ई टाका हमरा खुलल है। हाँ, हाँ, हाँ। देख लियौ। हाँ। हैया, हैया, कान पर, कान में छलै टाका। 26 टा टाका पड़ल छलै। तकर बाद भऽ गेलै, तकर बाद हम एफ I R केने रहियै नगर थानासँ। तऽ नगर थाना हमरा एफ I R के कॉपी नहि देलथि। कहिया आवेदन देने रहियै नगर थाना? 12 तारीख को। अभी तक एफ I R नहि भेलै? एफ I R भेलै लेकिन हमरा रिसीविंग नहि देलथि। रिसीविंग दिला जहन हम पप्पा के भेजलियै तऽ पप्पा के कहलखिन कि ज्यादा आप लोग चले जाइए, आप लोग पे एफ I R है, आ ज्यादा बोलिएगा तो आप लोग को अरेस्ट कर देंगे। उल्टा मारिपीट एहन तरह के घटना अहाँके साथ भेल और प्रशासन कानून अहीं के दबा रहल छै। हाँ, हाँ। ताहिके बाद हम अपन काज करै छी रिटेल सेक्टर में, तऽ हम अपन ड्यूटी पर जाइ छलहुँ हँ। 24 तारीख के जहन हम अपन माँ के स्कूल छोड़ि कऽ अपन ड्यूटी के लेल जा रहल छलियै तऽ भैया जी पोखरि पर पहिले से घात लगा कऽ प्रवीण झा, शंकर झा, शंभू झा, शैलेंद्र झा, शंभू झा के दुनू पुत्र रूपेश झा, रूपक झा, ई सब पहिले से घात लगा कऽ बैसल छलथि। हमरा जहाँ देखलथि कि पहिले गाड़ी के चाबी निकालि लेलथि। ताहिके बाद हाथ के बल्ला खोलि कऽ प्रवीण झा हमरा मारऽ लागल। ताहिके बाद शंकर झा लोहा के रॉड से हमरा फेर सर पर टाका लगले छलै, ओहि पर मारि देलथि, हम बेहोश भऽ गेलियै। तकर बाद देखैत हेबै वीडियो फुटेज में कि प्रवीण झा हमरा जमीन में सटा कऽ डाँड़ के पकड़ि कऽ और हुनकर पिताजी लोहा के रॉड से हमरा मारि रहल छथि। हम पूरा बेहोश भऽ गेलहुँ। तकर बाद ई हमरा जेबीसँ 4800 रुपया, वीवो वीवो के फोन छलै से फोन, पैनासोनिक के ईयरबड लऽ कऽ हमरे गाड़ी पर बैसा कऽ टोल पर आनि कऽ पोखरि में हमरा ढकलऽ के प्लान रहै। 1 मिनट के लेल रोकब, अहाँ सब मोबाइल टेर कऽ कई विजुअल जे चलि रहल है डिस्प्ले पर जरूर देखू जे केहन बेरहमी से हिनका साथ मारिपीट कयल गेलै। तऽ फेर आगाँ की भेलै? अहाँके अपने गाड़ी से फेर बैसा कऽ कतऽ छोड़लथि? हमर टोल पे आबि कऽ हमरा पोखरिमे फेकऽ गेल। हमर टोलमे एकटा पोखरि छै, माँ पोखरि, ओहिमे हमरा ढकेलऽके प्लान रहै कि इएहमे फेक दै छियै, मरि जेतै। तकर बाद हमर चचेरा भाय सब निकललै कि एना एना किया, तऽ चचेरा भाय सब मारिपीट हुअ लगलै। तकर बाद चचेरा भाय हमरा फेर उठा कऽ हॉस्पिटल अनलक, एतऽ हम भर्ती भेलहुँ। लगातार महीना में 2 बेर अहाँके साथ एहन तरह के घटना भेलै, प्रशासन कोनो तरह के कार्रवाई नहि केलकै? कोनो तरह के कार्रवाई नहि। तकर बाद हम बड़ा बाबू के, जाहि दिन हमरा मारलक ओहि दिन हम फेर थाना पर एलियै, तऽ बड़ा बाबू कहि रहल है कि तुमको इलाज करवा के ज्यादा बोलोगे तो अभी यहीं से तुमको जेल भेज देंगे। नगर थाना के बड़ा नगर थाना के बड़ा बाबू, मतलब सुनील झा से मोटा पाई लेने ई सुनील झा सब के छथिन? अहाँके पड़ोसी छथि? की करै छथिन? हिनकर सबके की व्यवसाय छै? ई पहिले भदोही में डकैती करै छलथि है, अपन साला के पूरा मतलब पाई ताई लूटि कऽ पहिले भवानी भट्टा खोलने छलथि है जीवा चौक पर, आब ई घर पर रहै छथि। व्यवसाय हिनकर मेन मेन पेशा ई गुंडा छथि, व्हाइट कॉलर गुंडा। 10 गो 15 गो हिनकर आदमी छनि, ऑर्डर देलथि, काज कऽ देलक केओ। मतलब ई कहि सकै छी जे प्रशासन गुंडा के पोषा पालक के काम करै छै? हँ हँ, एकदम एकदम। अगर एहन नहि रहिते तऽ एखन तक गिरफ्तार भऽ गेल रहिते। जे तरह के वीडियो चलि रहल छै, गिरफ्तार भऽ गेल रहिते। ओ तऽ छोटा प्रवीण झा के झूठ मूठ के पकड़ि कऽ दऽ देलखिन, मेन गुंडा तऽ सुनील झा छै। देख सकै छियै जे वीडियो अहाँके विजुअल के माध्यम से देखेलहुँ। अगर देखबै तऽ बहुत सारा संस्थो आबै छै जे एहन तरह के मारिपीट पर तुरंत एक्शन लै छै, मगर एहन वीडियो जे अधमरू कऽ देलखिन हिनका, जे अपन पैर पर नहि चलि सकै छथि, अपन कोनो कार्यशाली जीवन के कार्यशाली से नहि कऽ सकै छथि। वीडियो देखला बाद अहूँके मन में विचलित भऽ जायत, मन विचलित भऽ जायत जे एहन तरह के केना आदमी भऽ सकैया। एक कसाई के मौत जकाँ मारऽ के प्रयास कयल गेलै, दुनू हाथ पैर पकड़ि कऽ हिनका, कहै नहि छै जे मतलब लाठी पर लाठी, लाठी पर लाठी, रॉड लऽ कऽ मारि रहल छै, तहनो प्रशासन अभी तक कोनो तरह कार्रवाई नहि केलकै। आ प्रशासन पर इहो सवाल उठि रहल यऽ कि मधुबनी के जिला के प्रशासन गुंडा के पोसै छथिन? मधुबनी प्रशासन के एतबी काम भऽ गेलै जे गुंडा जतेक चोर डकैत छै हुनका प्रोत्साहन देथिन? एकटा जिला प्रशासन पर इहो बहुत बड़ा सवाल उठि रहल यऽ। तऽ आब की अहाँके विचार है आगा एफआईआर के लिए, आगा प्रशासन से की गुहार करऽ चाहै छै? प्रशासन से इएह गुहार है कि सबके अरेस्ट होय। हमरा जते चोट लागल है, ओ चोट तऽ हमर वापस नहि आयत, ओ दर्द तऽ हमरा भऽ रहल है। जब तक ओ अरेस्ट नहि हेतै तब तक हमरा मोनके खुशी हैत नहि, कियाकि हमरा तऽ चोट लागल है, हम अपन पैर पर सही से चलि नहि सकै छी। हमरा मोनमे दुख है कि प्रशासन हमरा साथ बार बार एना कऽ रहल है। अगलो बेर एना केने रहै, हम ही प्रशासन के कंप्लेन केलिए और थाना में एहिसँ पहिले जे बड़ा बाबू छलथि ओ हमरा मारि कऽ जेल भेज देलथि। एहिसँ पहिल बेर हम ही कंप्लेन केलिए और हमरे पप्पा के सामने में हमरा मारि कऽ जेल भेज देलथि, हमरा पर क्रिमिनल एक्ट लगा देलथि, मधुबनी के खूंखार अपराधी। जहन कि ओहि वीडियो में हिनकर बेटो छै सुनील झा के, हुनकर बेटा के एक बेर जिक्र नहि भेलै, टोटल हमरे बारे में बाजि रहल छै ओ न्यूज चैनल, जबकि ओ फुटेज में हुनकर बेटो दिख रहल छै, सुनील झा के आलोक झा बेटा। हुनकर एक बेर ओ वीडियो फुट अभी तक हम रखने छियै मोबाइल में, एक बेर हुनकर न्यूज नहि, हमरा देखाबै छथिन कि बहुत बड़का गुंडा छै। प्रशासन पर एतेक बड़का आरोप लगा रहल छी, कोनो प्रूफ है अहाँके? हमरा लग सब प्रूफ है, हमरा लग टोटल प्रूफ है। अहाँके प्रूफ चाही, हम प्रूफ देब। जब एतेक अहाँके प्रशासन कोनो तरह के अहाँके मामला में संज्ञान नहि लऽ रहल है, तऽ एतेक बेखौफ अहाँ बाजि रहल छी, तऽ की डर नहि है जे हॉस्पिटल में हमरा कथी के डर? हमरा तऽ 2 बेर मारे के फेकलक है, ओ हमरा छोड़लक है थोड़ी? दुनू बेर हमरा बेहोशी हालत में छै, ओ सब तऽ छोड़लक है जे मरि गेलै, हम बचि जाइ छियै। हमर कहना में जब हमरा छोड़े मारे रहल छी तऽ बढ़िआँ से मारि दिअ। अगर हमर वीडियो मधुबनी जिला के पुलिस कप्तान एसपी साहब देख रहल छथि तऽ की हुनका गुहार करऽ चाहबन की? एसपी साहब के हम ओहि दिन फोन केने छलियै, 11 तारीख के जे भेल छलै तऽ हम एसपी साहब के सारा बात कहने छलियै, तऽ एसपी साहब हमरा की कहि रहल छलै कि तुम पे कोई क्रिमिनल एक्ट है क्या? हम कहलिए क्रिमिनल एक्ट है नहीं, क्रिमिनल एक्ट यही लोग लगाया है, क्रिमिनल हमको ये लोग बना रहा है, क्रिमिनल हम है नहीं, हम तो रिटेल सेक्टर में काम करते हैं। आपको हर महीने का पे स्लिप चाहिए तो हम हर महीने का आपको पे स्लिप देंगे, मेरे पास प्रूफ है कि हम काम करते हैं। आप बताओ एहिसँ ज्यादा प्रूफ हम की देबै? देख सकै छियै जे हिनकर आब एकटा एकेटा अथी रहि गेलन जे प्रशासनो से उम्मीद खत्म भऽ गेलन। और हम प्रयास करब, अपना स्तर से पूरा प्रयास करब जे दोसरो पक्ष के पास जाय, हुनको से बातचीत करी, की मामला छै हुनको से जानब। और ई एकटा विषय छै जे जांच के विषय छै, प्रशासन के एहि पर एकटा जांच कमेटी के गठित करबाक चाही और जे भी दोषी छै हुनका सख्त से सख्त सजा देबाक चाही। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब। तब तक के लेल विदा लै छी। अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।